प्रणाम नमस्कार अहाँ सबके गोर लगै छी। जय मिथिला जय मैथिली। आओर अहाँ सब केहन छियै? बढ़िआँ छियै। सबसँ पहिले अहाँके चैनलमे सबसँ स्वागत करै छी जे हमरा चैनलके लाड़ दुलार प्यार सब देलियै हन अहाँ सब, बहुत अच्छा लागल, बहुत अच्छा। आओर जे भी एना छै सब्सक्राइबर, बहुत अच्छा हमरा सब्सक्राइबर कम टाइममे भेल यऽ। अहाँ सबके प्यार छियै, अहीं सब भगवान छियै अहाँ सबके प्रति, अहाँ सब छियै तखने हमहूँ आर छियै। तऽ हमर यूट्यूब चैनलसँ अहाँके Khushi Yadav night show banner launch भेलै हन। तऽ हमरा कहैके मतलब ई छै जे भी आदमी सुनै छियै या जानि रहल छियै दूर दूर तक जे भी हइ, तऽ खुशी यादव नाइट शो प्रोग्रामके लेल सम्पर्क करू। आओर खुशी यादव जे भी छै अभी तकमे हुनकर गाना जे भी हइ अभी मार्केटमे अच्छा रिस्पॉन्समे रहलै, अहाँ सबके प्यार रहलै तऽ बहुत अच्छा रिस्पॉन्स रहलै। आओर भी कोइ भी गाना छै रिस्पॉन्स आबि रहल छै। अभी हाल फिलहालमे किछु दिन पहिले खुशी जी गेलखिन हन सजनी बनाके कहिके पागल बनाके गेल। अहाँ सब देखू बहुत बढ़िआँसँ इएह चैनलपर यऽ। आओर अच्छासँ प्रोग्रामके सिलसिलामे जे भी छै प्रोग्राम अहाँ सब करू, प्रोग्राम करबाउ आ खुशी यादव नाइट शो आओर हुनकासँ जे भी जेना छै अच्छासँ प्रोग्राम हैत। आओर एहि चैनलके सब्सक्राइब करू, लाइक करू, कमेंट भी करू। जे भी कोइ तरहके बात है कमेंट कए कऽ कहि सकै छी। अगर कोइ गलत हेतै तऽ ओहि चीजके सुधारल जेतै, ठीक। हमरा बहुत अच्छा लागत जखन अहाँ कमेंट करबै, अच्छा लगतै जे नहि हमरा प्रति कोइ गलत सोचैवला या अच्छा सोचैवला जे भी मनमे विचार है कुछ भी ओ बोलि सकै छियै जे हँ एहि कमेंटमे लिख दियौ, हमरा हमरा तक पहुँचतै तऽ हम ओहि चीजके अथी कए सकै छियै। हमरा चैनलके सब्सक्राइब करू आओर घंटीके निशानके भी दबाबू, जाहिसँ जे भी नया कुछ भी हेतै खुशी यादव नाइट शो प्रोग्राम जे भी हेतै, प्रोग्रामके जे भी वीडियो अहाँ तक लग पहिले पहुँचत आओर पहिले अहाँ सब देख सकै छी। तऽ अहाँ सब देखू, एन्जॉय करू, हम एतने कहब। बस आब कुछ वीडियो भी अपलोड होइएवला यऽ खुशी यादव नाइट शोके, आओर अहाँ सब प्रोग्राम करबाउ, ओहो सब वीडियो शूट भेल जेतै तऽ ओहो सब वीडियो डालल जेतै। तऽ खुशी यादव नाइट शो प्रोग्रामके लिए सम्पर्क करू। अहाँ सब पोस्टर पर नंबर देल यऽ, नंबर से सम्पर्क करू आओर बात करू आओर अपन स्टारके अपन बुलाउ अपना पास। पता अहाँके यऽ सहरसा जिला बलुआहा, सहरसा जिलामे है। अहाँ सब बात करबै तऽ बात भए जेतै आओर फेर जे जेना छै से अपन बात करब। हमरा बहुत अच्छा लागल अहाँ सबके ई बात बोलिकऽ। अहाँ सब आशीर्वाद दियौ, आशीर्वाद देबै तखने आगे हमहूँ आर बढ़ि सकै छियै, किएकि अहीं सब भगवान छियै, अहीं सब सबके उठाबै छियै आओर गिराबै छियै। तऽ हमरा आशा नहि पूर्ण विश्वास छै अहाँसँ कि खुशी यादवके भी अहाँ सब ओते मदद करबै। मिथिलाञ्चलमे एक अलग ही है खुशी यादव, अहाँ सबके मदद रहतै तऽ खुशी यादव भी अच्छा रिस्पॉन्स रहतै हुनकर। तऽ हमरा इतने छै कि अहाँ सब सहयोग करू, बढ़िआँसँ प्रोग्राम करबाबू बढ़िआँसँ। बस इएह लए कऽ आब हम विदा कहै लए चाहै छी। आओर हमरा कमेंट बॉक्समे जे भी छै से कमेंट बॉक्समे हमरा कमेंट कऽ दियौ, ठीक। आओर लास्टमे खुशी यादव ऑफिशियल चैनल छै, हुनका चैनलके भी सब्सक्राइब करू आओर जे चैनल सभी भए रहल छै ओ चैनलके भी सब्सक्राइब करू। बस इएह लए कऽ विदा करै लए चाहै छी। प्रणाम नमस्कार, अहाँ सबके गोर लागै छी। जय मिथिला जय मैथिली।